ई सब चीज खराब भऽ गेलै। ई लातो राखे वाला नहि, ब्रेक एक हटले नहि पकड़ै छै। ताहि दुआरे कहै छै गाड़ी रखनाइ बहुत सस्ता है, लेकिन एकर मेंटेनेंस करनाइ बड़ भारी बात है। एमहर सीट फाटल है, ई चीज कराबे के नहियो नहियो तऽ 10-20 हजार रुपया में लगतै आ 20 हजार से ज्यादा लगतै। लोग सब आता हमरा घर, हो भैया गाड़ी दाना हो। कैला खिसियाल छा? रे कैला ने खिसियाओ, देख लही गाड़ी छी हम अपना लागी रखने कि गांव के समाज के लागी छी रखने? कहता कोई आयल हो भैया 10 मिनट के लागी गाड़ी दाता। हाँ। 10 मिनट सटा में 1 घंटा रह गेलो हमरे में। ई तो देलक तो ब्रेक फेल कर दे। देखो ना, लात धरे वाला हेरा देने है। कहता हैं हो ये कते रुपया के चीज है? मान ला कतो गिर पड़ले तो लगवा नहीं देते हैं? हाँ। पेट्रोल भरा के दियो, पेट्रोल न भरा के रिजर्व बहन के घरे छोड़ देते हैं। ओइ लागी हमर कनिया हमरा रहे बात कहे। हाँ, केम्हर अइले है, कह। अरे तोरी के, ई तो पूरे गरमायल है। एकरा से गाड़ी मंगबे ते देते कि नहीं देते? खाइ ट्राई तऽ करऽ पड़लै। कथी गाड़िए मांगे आयल छलियै। गाड़ी? अखन बड़ जरूरी है, कन्या के लऽ जाइके है हॉस्पिटल। रे रे, किनका दिमाग नहीं हो? तोरा दिमाग में भूसा कसल हो हैं? रे बियाह कैले ह तो मोटरसाइकिल लेवल नहीं भेलो हैं? आब छोड़ा ना, हालात नहीं छलै ठीक, ताहि दुआरे हमने डिमांड कस लिए। बात बुझा ना, लेबै आग निकालि पछाड़ी लेबे करबै। हमर बात पहले सबसे पहले सुन। आइ काल्हि जे बियाह होइ छै तऽ सबसे पहले गाड़िए के डिमांड होइ छै, बुझलै कि नहि? तोरा रहो बियाह करे के छौक आ गाड़ी लेके छौक नहीं रहो, हमरा ले ले गाड़ी मांगे। हौ, तू देबा कि नहीं देबा से बात कर ना क्लियर। नहीं देबो गाड़ी। तोरा झोरो फिरे जाए लगी गाड़िए चाही, फना चीज करे लगी गाड़िए चाही, हमरा ला नहीं गाड़ी तारी। जो ढंग से। है तू सुन ला, हमरो कोनो काम नहीं पड़ता। हाँ। औकात के बात नहीं करे, औकात दिखा देबो तोरा हम। ए जो जो जो, देखली तोहर बड़ बुझला? औकात हो। हाँ। गाड़ी लेबे अबै छै, गाड़ी ओतबे शौक रहतै तऽ गाड़ी लीते। गाड़ी रे बा, गाड़ी तू शौक के बात करे छा, वो हमरा ला हं, चुटकी के मैल है उ। जो एक ना। मिनट में चाबी दे, एक मिनट में लाबि लेबै। अरे जो जो, तोरा सन बहुते अबै छै, और एहन धाक भाषण धाक दऽ के सब जाइ छै, बुझले कि नहि? जो एहिठाम से। रुकला, एतबे पर रह, एतबे पर। छोटकी गिर के मोट नेंगरी बनी है और कहाँ औकात के बात कर। जो जो, देख ले छी कहाँ हमरा से काम पर जा, तोरा से काम पड़ै छै कहाँ। कन्या कतौ, कन्या? कनिया रूम में कतौ। आ ये सुनै छियै, आ कनि लीड आ कॉपी लऽ के आउ तऽ। लिस्टे बना दै छियै। आ जे जे छौ ना। हाँ। कथी लिखल छियै से सब कुछ लिख। तू चुप ना, एक तऽ सब दिन कमी कमी भये करना ही। हम कहना जाइ छु कथी कथी बाकी है से। हाँ, ले कह तऽ माय। लिख न पहिले अथी अलग से, गाड़ी अलग से। गाड़ी कोन लिए? जे तोरा पसंद है तो अपन मन से लेबी। कथी किनै छियै से? गाड़ी पल्सर धऽ दै छी। ये पल्सर। किनै छी गाड़ी? हाँ, किनै छियै, जेबै नहि रे। नहीं तो खुशी वाला बात है गाड़ी। रे। चुप ना। रे ओकर बात छोड़ ना। गाड़ी फ्रिज लिख। गाड़ी पल्सर लिख देलु, 1.5 सीसी दै छी। हाँ ते आब फ्रिज लिख ना। फ्रिज लै छियै माय। बीच में टांग रहनाइ जरूरी छ तोरा? लून नहीं बजबा। फ्रिज एगो अथी अथी सोनी कंपनी के धऽ दै छी। जे तोरा नीक लगतौ से लिख, पहिले नाम तऽ लिख। हाँ। हाँ, आरो कथी? वॉशिंग मशीन। वॉशिंग मशीन। बहु हाथ से कपड़ा नहीं खोए खींचा लेकिन। तू जे हम लिखै छी ओहिमे डिस्टर्ब नहि कर। वॉशिंग हे, मशीन। आ ये ना सुन ना, राइस कुकर नहीं देना। राइस कुकर, हाँ, भात बनाओ ना। हाँ, राइस राइस कुकर ओहिमे कनि के नहीं देलकै? राइस कुकर। राइस को अथी आयरनो लिखिए। राइस कुकर हो गए। आयरन। हाँ, हमरा के प्राप्त क्या दिन वो अथी भऽ जाइत रहे आयरन। पैसा पठेलकै भैया से किनते तो चीज। चुप ना, दै छियौ तोरे देबो लिस्ट। आर कथी? और हाँ? तू देखै छली लैपटॉप। लैपटॉप, लैपटॉप। ये ना सुन। हाँ। चूल्हा देना छलै बुझली, आ सिलिंडर नहीं देना छलै, सिलिंडर लिख। सिलिंडर। हाँ। सिलिंडर, सिलिंडर भऽ गेल। हाँ, भऽ गेल। माय चक चक्का ले। चक्का पागल छै, चक्का पर कथी करबै? प्लेन देतौ तऽ प्लेन लऽ ले ना। प्लेन तऽ नहि दिया बला, छोड़ा तिबरा दे। आ भऽ गेल ने? हाँ, भऽ गेल। आ देखी, तोरे ला बनेलियो ई लिस्ट। ले आ घरे फोन कऽ के, तो अपना घरे फोन कऽ के बाबू के चाहे भैया के कहि दही, ई जते सामान है ने से सबके एकटा गाड़ी भाड़ा कऽ के ओहि गाड़ी पर धऽ देतै। सामान पठा देतै। आ तऽ पठा देतै, बुझली ने? कतौ तकर बाद आ ये तकर बाद मात्र तोर मुंह देखबो हम। आब बेसी समय नहीं हमरा ओते पास मिले धर। ई कतौ से हमर बाबू देते ओते ओते दहेज से कोनो बियाह में तऽ जे भेल से देलकै। फेर जमा लेबै छै। कतौ से देते ओते? कतऽ से देता? बाप कमे नहीं ने, खेत पथार ने घराड़ी तो ई तोरा पास कथी कहै छै? ई कोन सामान छियै? ई तऽ देख के मोइलो नहि छियै। ओहिसँ बेसी लोक अपन बेटी के दै छै आ तोहर बाप देबे केलकै कथी हमर घर में? है। आँय? ओकरा छपका के के भाई के जोरे मोटरसाइकिल देल है, जोरे मोटरसाइकिल देल किया जोरे। ले आ जे बढ़िया गाड़ी है से लिखा के ये दैले महंगा वाला सस्ता आने। ये बियाह में तऽ अहाँ कुछो नहि डिमांड केलियै, अखन तऽ अकेला ओते अथी करै छियै। त बियाह में कहलकै बाद में देबै से कहलकै तब ना नहीं डिमांड केलकै। बाप बाप भैया से पहिले तू चेंज करे छे बोली, पहिले ओकरा कही संदेश पठा। गरीब घर के बेटे छी। गरीब तरीब हमरे बुझै छियै, लात के काटि के काटि के फेंक दियौ। गरीब घर के बेटी है, गरीब गरीब करिया केहन लगे धनी घर में बियाह करते त कम से कम सोचबो न करते होते। अरे पता नहीं हम जी बुझलिए। हाँ। आ जान नहीं लगते ना तो अनाइ जना ओकरा हम बंद कर देबै सब चीज। हाँ। वो अपने लक हेतै, लक नहीं हेतै। त आप बातो नहीं सुनऽ पड़तौ। अब हम सबसे सार छपका ले जब हमरा मुंह से गाय निकले जेठ हेतै सकी जोन ओकरा देखा देबै, देखा देबै गाड़ी पल्सर लेबै तो देखा देबै ओकरा हम। हम जरा भुजिया बनबै छी। बाबू हो। हाँ एगो बात कहिया। कह ना कह ना की भेला? कहले किया हमर साथी के ने शादी है त हमरा लहंगा किन दे। हां ए गे अखन पैसा रुपया के मंदा है तोरा बुझल हो कि ने? हैं हम से न बुझे, हमरा कपड़ा चाहिए। बाबा ओहि दिन ई सोमवार बचल छलो त केता छोरा के लाइन मारे छलो, हमरा केता छोरा कहलो तोहर दीदी लाइन मारे छलो। माप सोचरी एक के झापन जामन से आप बजे क्या चटका लो ये नहीं बताई दीदी बारे में। लाइन बाबू मजाक करे ह। चुप ना चुप ना, कहलियो एहि टोली जे उ पहुल के वाला जे कपड़ा लता हो से आप पहन के चलि जा बुझली। अखन बड़ी दिक्कत ये दैया, कम से कम बापो के दुख तकलीफ बुढ़ा दै छी, बूढ़ भ गेल हमरा ओते सामर्थ्य है काम धंधा करे के। ओ बाबू लहंगा ना पुरान भ बाबू छा केना सुन ना कथी भेल? हट रे हमरा रे के तारी हो बाबू कथी कहियो। देखो तो ई लवली छौरी कथी पठाइने, हमरा तो बहुत टेंशन भ जाइए। गाड़ी लिस्ट पठाइने, गाड़ी पल्सर, washing machine, fridge Sony company के, आ देखो सिलेंडर के गैस नोबल के, कंपनी के नाम सही आ एगो लैपटॉप। बाप ये लिस्ट पठाइने है। लिस्ट कथी है कि हम बुझाइए ना सकलिए। ई लिस्ट पठाइने है उ छौरी लवली की एते सामान हमरा तू सब कीन के आन के हमरा ओजे पुंगा दो। हो बाबू लवली द्वारा कहबलकै मेहमान अपने ओकर सास लवली के उससे सब बात ये हमरा फोन में कहलक काल्हि खनी बुझलो हो। वो अपना मन से उ लवली न कहलको जे उ अपन परिस्थिति, उ अपन परिस्थिति हमर बहन कैला न बुझत हो। आइ रे बौआ कम से कम मेहमान ओकर माइयो बाप के तो विचार करबाक चाही ने कि वास्तव में हमर कुटुम्ब के की हालात है ना, कि गरीबी में अपना सब जीवन काटि रहल छी से ओकरा सब त नीक जगह ओकरा सबके बुझल है ने। अभी देख ले वही छौरी लवली के विवाह के कर्जा बाकी है। हमू आई जहिया से बियाह भेलै तहिया से घरे पची हमर भीसा आबि न रहल है, केना कऽ के की करबो, कोन बपौटी छै हम बेच के ओकरा हम एते सामान पठा दिए ओकर मेहमान के, ओकरा सास के नहीं किनको बुझे के चाहिए। हमरा तो एगो बहिन हमर देखो तो बियाह करे वाला भेल जा रहल है आ एगो जे हम दे देलिए फेर देतै। एकटा टेंशन से तो भीने हम गइल रहल छी। तू टेंशन कैल नहीं कराना नहीं कहना ना, कहे छै अपना दिल से पूछो पर आया दिल के हाल, किनको ओकरा सबके विचारे न है। रे बौआ लगा दो फोन, हम कहि दै छी कैला ओकरा सब आस में रहते कि ई चीज सब देत क्लियरे कहि देला में नीक रहते ने। फोन कहि देब लगा न त कहीं कहबो मन में दुख लाग जति मेहमान के ओकरा अथी के तब। अरे कथी दुख लगते, दुख मानवा चाहे नहीं अच्छा दऽ सकै छी अपना सब। ला घंटी जाइ छो ला बजो तू अपने से आरामे से बजिया, ओकर सास केहन से जनबे करी छो। हेलो नाको केहन अनफिट my काम कनिया हैं ने कता हो घरे हो ए कता से निकलता। अरे तूने जवाब नहीं एलो की की खान को जवाब की देलका? कहल के नहीं हेतै, नहीं हेतै कथी नहीं हेतै? कहल के नहीं हेतै ओते चीज दे त कथी हेतै दे हां कथी लाके पठेलका भीख मंगा खाना। तू my चुप रह, नहीं हो तो कल कथी नहीं हो तो दिया त नहीं हो तो दिया त लिस्ट का लिस्ट काल के हाथ में धरे छे बड़ बढ़िया काम केने छे। ई लिस्ट ले हाथ में फेरो धर आ ई लिस्ट लगल जो आ गाड़ी पर जते सामान अटतो त अटतो त दोसर गाड़ी क के सब सामान भर के आ बेर देतै। ए बेसी पर बच्चा ने जने दही कथि करबो माय आ कथि कहलियो हम? ए कलरवा के बेटी तकर ठिका लेने छी। हां आय जो जो चल चल नहीं जल्दी समझो। जल्दी जल्दी जल्दी। नहीं होते तो अहाँ केना लऽ के एबै? हेतै नहीं हेतै जा जो न जो। कहलियो ना सुन नहीं हो तो तोरा बुते ना तो तू हो नियर रह जे तोरे घर ना आबे के जरूरी नहीं हो। कह देलियो तो कान खोल के सुन ले। अच्छा निकल ऐसा। हम अपन बेटा के धूमधाम से बियाह कर देबै। निकल बसा। दीदी बोलगा दीदी के घर छे इहो दहेज कते भारी चीज से नहीं जान। कथि बोलू कथि बोलू कह ना। कथि कहियो माँ? कथि कहै छ तू? की बोल कोन हमरा? बियाह में तू ओते दान दहेज देली रही। हां अब प्यारो मांगी है। तेरो मांग हां ए ओ सार के वास्ते ही बा कथि हम कमी केले छल तोरा? नहीं देलिए ओकरा गाड़ी देबे के लिए फ्रिज और सब कुछ देबे के लिए। गे दहेज एहन चीज लोभी है ना से आदमी के केतनो देबी तो मन नहीं भरी है। कथि कहलको से तोरा गाय? गाड़ी बिगड़ गेलै तो कोई आबू गाड़ी बिगड़ गेलो जो नहीं रहा दोसर ला। उ भीख मंगाई के ओकरा ठीक करायल नहीं होई छै जे ठीक करबे खातिर हमही दिए पाए। फ्रिज दिया कहीं उ चार्ज नहीं होई है जो दोसर फ्रिज लई देख है। तो हमर काम छले नया दिए के हम नया देलियो अब पूरा सर्विसिंग उ अपने करे दे नहीं गए। नहीं तो हम कथी करिए? हमरा मार लगवा हमर दर पूछी ई हमर पास लड़ी। घर में झोली उड़िया गेल अहाँ के आय? तो हम कथी करी बीच में कहा के चल जाओ ना? राजसोर ई हमर पास ललकै तो ओकरो घर से निकाल लेलकै हमरो। तो हम देख लगे चले लिया हम। तो गया माय दहेज लगे ये में पूरा सामान तो हमरा घर में या नहीं तो नहीं रहो घर करे नहीं तो मार उड़ जाइए। मन है तब हमरा मन जर जाइत रहिए मोरे बात कहिए। आ टेंशन करा ले छे ये ना तू जो आ जल्दी सामान और लके आ। देखिए हमरा बहन के समस्या पड़ गया अब हम बहन के कते से देबै? रे कथी ला कनिया के मना डोटी छी तू सब? वो कोनो दहेज जे बाकी अहाँ मत ओकरा कहै छी ल के एतै। हां हां हम केहन बुझाइया बजाउ ताली। लवली ताली बजो। हे कथि के ताली बजते? कथि कर ले लियो हमर घर आगि लगबे ले। आब केना अहाँ के मन में बुझाइया माय? ए भैया हमरा घर में जे भेले भेले अहाँ के काम है जे दिए के से दिए आगे यौ बोलो ऐसा। मेहमान न हम देब अहाँ के किछो आ न अहाँ के देब व्रत किछो। कहियो कैला से बात अहाँ अपना बेटी से पूछियो। कथि भेलै गे? कथी भेलै? तू सब केहन निर्दयी छै गे आ केहन पापी आ एते बड़का लोभी हम नहीं जानी चल जे हमर माय आ हमर भाई होतै। कैला ना बोल छ तू गे? रे तू तो चुप रह। हम बुझै छी बुढ़िया के लोभ है लेकिन तोरा कोन लोभ हो रे? तोर तो परिवार हो ने कोठा के घर हो बाप विदेश में कमाए हो पैसा के कमी नहीं है तैयो दहेज लागी टॉर्चर कर छी कन्या के। यौ मेहमान अभिये ने बुझलिए जब अभी अहाँ के अपना जे अपना बहन के देवे के लागी जे किछ देर लागी अहाँ के बहन कहलक त केना धरती पैर तले धरती जमीन खिसै गेला। अब यो केकरो ना भय इतने मांग जो नया देवे के लिए आ आप पुरान के कहीं सर्विसिंग करा के दे जिंदगी भर जब देवे। ओहने हम देने रहने गरीब आदमी अपना बहन के फिर वह जब पेपर पर चलिए जब अपना व्यापारी है तब बुझै छियै। हे बौआ एना सुन अहाँ हमर आँखि खोलि देलियै। आब हमरा ई चीज के महसूस भेल कि बेटी वाला के टॉर्चर जे करै छै तऽ कते विपत्ति होइ छै कतऽ से देतै की करतै। हाँ। माफ कर दू हमरा कुछो नहीं चाहिए अहाँ से। नहीं माय हमरा छोड़ छियै हम अहाँ से हमरा से माफी नहीं मांगू। आगे तोर तोरा घर नहीं छलो दहेज मांगने? यो यो हम ई बात रहली कहै त अहाँ के घर में सबसे बुधियार अहाँ के दीदी है। ई बात अहाँ के दीदी के कहली अहाँ कहलकी कि अहाँ नहीं घबराउ हम जा रहल छी हम सेटल करके आयब। ई नाटक छलै हम दुनू के कहने। एगो बात कहत माय जब अपना बेटी पर बहिन पर पड़लो त केना तू कहने छै केना मन में अथी भेलो आ ओहने त ओकरो बहिन छलै। अरे! बेटी है हमर बहिन के वजह से हमर बाप जाय से बिछौना धने है पानी चढ़े पर नौबत आबि गेलै। छोड़ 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 भैया हम बुझ गेलिए हमरा हमर घरे वाली बड़ निकाल दहेज के जेते लेला दहेज दे हमरा के गुण लागू दे हमें अब नहीं चाहिए दहेज ले छोड़े। लवली ले तू नीक से रह हम चल जेबू त फोन आ करब। भैया खाना नहीं नहीं हम खाना अयो बहिन दुरा हम खाना खाए यो आइली यो त हम अहाँ के दुरा पे पैखानो न करब आ खाना के बात करब हमरा जाय दिअ। हरा लिया ना ये पिटाले छियै। जाय दी ओना तू हर पटा रोक। देख माय दहेज लेबो वाला गुनाह करी है